से मैहरा हम धानी नैहरा जयबै गे। गे सखी गे, गे निया ने गे, गे देखी ना गे बच्चा के नाक कते ठार है गे। गे शाबाश। हाँ, बड़की मम्मी पकेल है। हाथी के जनमल है धोछिया ही हाथी के। एकर नाक है या ससुर देखै छी दौड़ गए सतलबरी केहन छै तोरा पर नाक गेल है। हो ये बक, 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 नाक झाड़ि कऽ या पहिले गए तखनी से सुर सुर मुरमुर कान में कोई नहीं। ये सुन लेलियै? केना ने सुनैतै गे सखी, बुझाइ हो केना जेना नाक ने ढोरिया साँप बैठ कऽ छतर काटने रह। बुझलही कनि सम्हारि कऽ रखी है। हाँ बच्चा जे नमहर होतो तऽ फोफा समझ कऽ कुरकुरा जतो। आइयै के आइये हमर नाक फोफा जकाँ है? हाँ गे। अहाँ झूठ बजै छियै। कैला? ये हमर घर वाला कहैत रहे है। हाँ। तोहर नाक तऽ बत्ती जकाँ हौ। हाँ पिपरौन से लगे जनकपुर डाके हो। तब ओहि सरधुआ के आँखि रे मोतिया बिन होते। केकरा? तोरे घर वाला के। शुरू में धन्यवाद दै छलियै या जे केहन मरद है महापुरुष जे खटाँस बच्चा के घर ने पोसी, आ अखनी कहै बत्ती जकाँ नाक है तऽ आँखि ने मोतिया बिन है। नाक पता नजर चलि गेल आ ठोर जे लगै है घोड़ा जकाँ। हाँ से बिसरि गेली। चारि धुर में लोल पसरल हो, नाक एते मोट के हो, चुपचापे बैठ। तो ये हमर ठोर तक पनमा ठोर है। पनमा? हाँ हमर घर वाला बड़ाई करैत रहे है। ठीक है ठीक है, ओकरा जीव के ताहि दुआरे बैठ। होतै। बाप रे बागै। हाँ गे। एकरा खूबसूरती पर बड़ घमंड है सुखैलही के, ओकर बड़ाई नहीं कर, जेहन है बच्चा ओकरा घर के। नहीं आप नहीं करबो अपने तो है तवा के पेंच के कार। हाँ। आ बुझाई कते सुंदर छियै सरवर राय। आइ गे यहन मुँह ठोर पर नहिरा से आब जाब हो कि नहीं हो? नहिरा से आब जाब? हाँ। ये नहिरा से सब कोई आबै है। हाँ। मगर हम नहीं जाइ छी। सुनही गे उनटे चोर कोतवाल के डांटे, एहन एहन नंगटीनी जकरा बेटी रहे है से बेटी के नाक के पोटा समझ के झाड़ के कोनो देश में फेंक आए, आ उनैटो कने मतार बाप अबै है जे बदमाश है झगड़ौनी है ताहि दुआरे। अरे रोई रोई भीजै चुनरिया नेहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरिया हरवा से कोई नहीं आवे। कोई नहीं आवे है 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 कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरिया मेहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजे चुनरवा हरवा से कोई नहीं आवे। गे सखी गे, गे बच्चा मुंह दलकौ गे। हाँ बड़की मम्मी पकेल है। छे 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 गए गए हम कहलिए सुनरताई के दावा है धोचियाही के तऽ पागल है गए। आगा बच्चा मुति देलकै तऽ हाँ बड़की मम्मी पगेल है, कते बड़का गुण है देखिए। ये धोखा से बजा गेलिए। कथी धोखा से? हमरा इहे बात सही बुझाई। नहीं ये नहीं। आगे सखी। हाँ। आ कहूँ बच्चा जे हक दीदी तब बड़की मम्मी पगेल है। नहीं ये हम ओहन काम कहियो नहीं करै छी। तो बैठैया तो बैठता तो बैठ कैला पीत लहराबै छै तो बैठ ना। आब नहीं बजब। बुझि गेलियो तोहर दिमाग कते हो, बैठो या एकरा से बाते नहीं कर बुझलही, फंसा के मारि खिए। हमरा नहीं तोरे लाइन मारी तोरे फंसा। अरे लाइन के बात छोड़ना, तहू बचबे तब ना, झटका त तोरो दऽ देता। नहीं से बात पूछी त बुढ़वा बुढ़िया कतऽ गेल है। हाँ रुक। सास ससुर गे घोंगी मुँह वाली कहलू हाँ ये खरौरी मुँह वाला। साई छियौ साई छियौ। ये कतऽ गेलिए लाइन मारि देलकै। कहलू तोहर सास ससुर कतऽ गेल हौ? हमर सास ससुर? हाँ। सास गेल है नैहरा। हाँ। आ ससुर गेल है ससुरा। सुनी, अकेले ई बीच में घर के रखवारी करी गई। एहन पुतहुआ रहते तऽ कोन बुढ़वा बुढ़िया वास करबी ही गए? आँय, याने याने के कहे हे घर आनंदी, घर सास नहीं है ननदी, खूब खाऊं रे खाऊं। तऽ साँझ अबै है मोटका डंटा लऽ कऽ, कहे हे काठ के माला, घर ससुर नहीं है साला, खूब धुमकाऊं रे धुमकाऊं। एगो बात कह, बुढ़वा बुढ़िया नहीं है घर में, कोनो मर्द मानुख हो कि नहीं हो मर्द? ये माँ के मरद? हाँ। ये के? ये जेहन मरद हमरा घर में है, हाँ, तेहन तो यहाँ बापो जिंदगी में नहीं होबे देखने। हम कहे केहन एकरा घर में मरद है गए? तो ठीक है, हम सब देख ले, बजा ना। ये की कहूँ यहाँ के, ये हमरा घर के मरद है। हाँ। से मरद है। बुझलिए, उ मरद है तऽ मरद के बजो ना, जो ना। ये कते बड़ाई हम करू। ये हमरा घर के मरद है। से मरद हो। से मरद है, मरद। ये तऽ केकरा घर के मरद बरद है? बरद कहीं के पागल बना। ये पिता गेलियै? नहीं नहीं। हाँ, साई हो, मना ले। ए भगवान। मना ले ना, एगो चुम्मा दे दे, मान जतो। है, चुपे चापे बैठ तू। मरद के बजेबे कि हम चल जिया? मरद के बजा। हाँ, मर्दे मर्दी बात कर, बजा। ये हमरा घर में मरद है तकरा। हाँ। सुनू ना। आ। हमरा घर के गार्जियन है तकरा। नहीं नहीं, दोसर गार्जियन के बजो ना। के चल भरी गए, तोरा घर के मरद कह, दुनिया मरद के नहीं कहै छी। हमरा घर के मरद के की ना? बुझ गेलियो, टारगेट तोरे पर हो। बजाबै छी। हे भगवान। ये बेलवा के पप्पा छियै ये। बेलवा? बच्चा के नाम होते। आगे सखी गे, एते सुंदर बच्चा के नाम बेलवा गया। रहत। ये बेलवा के पप्पा छियै। कहाँ कतो अबै ही गए? ये बेलवा के पप्पा छियै ये। हाँ, ये बेलवा के काकी। ये कतऽ छियै? या यत छियै। कहाँ है गा? हैया। हटू ना, ये बेलवा के पप्पा छियै ये। भैया छियै। कोनो दोग नहि होते बैठल। ये आय। या है। जमाई गए गा, इहे मरद हो गए? हाँ। हौ बाबू, हो बाबू। एहन मरद देखने छली बाप जिंदगी में? ना गए गे, कते जुआइल मरद के घर ने रखने है गए। गे सखी गए। हाँ। गे गन के छवे बिता हो गया। ये ओतबे नहीं, एकर बॉडी सिक्स पैक सब देखियौ ना। देखिए आहो, कह दै, कह माँ, कह माँ, गई दीदी, गई दीदी, गई बुझाई है क्या ना, जना मकई के बैल में दाना बोंगरिया जाय हो। आई हो। हाँ हो। तू ही छह मरद? नहीं, एकटा तू ही छह मरद। मतलब कि खानदाने छ एहने बिख बाजा वाला। मतलब तोरा एहन छोट मरद के कहियो नहीं देखने छलियै या। तऽ तोरो सन आदमी हम कहियो नहीं देखने छलियै। हम सब पमरिया छियै, पमरिया। पमरिया। हाँ, देख लेला? हाँ, देख लेली। ता तोरा बेलवा के पापा कहै छलो है? हाँ। मतलब उ बच्चा के नाम बेलवा है? हाँ। आई हो। आय। उ तोरे घर वाली है? नहीं, तोहर है। गई, हमर कैला रहतै? ओकर है, ओकर। हम एहन कांड नहीं छी कैने। अपने से अपने सराधुआ गारि लिए, तोरे घर वाली है? हो। आय। तोरा घर वाली के हम पहले देखलहुँ नहीं छलियो, आ तोरा घर वाली ले हम कहियो नहीं आयल छी, से बात कह दै छियो। कहा ना पहले। हाँ हाँ, हमरे हाय। हाँ? गए तऽ मतलब ई ई बच्चा तोरे जनमल है? त तोहर बुझाई है। हाँ, हमरो कनका मनका डाउट बुझाई है। ए हमर कैला तोहर हो तू सब मारबा मुंह में चाट ओए पागले, मतलब तोरे जनमल है। तब कन्या हम त बच्चा के कर रहतै? हे महावीर जी, हे बजरंग बली, गोर लगै छियै। हे बजरंग बली, हे बच्चा के बाप के छाह नहीं लागऽ दिहे। कैला? मतारी के छाह पर जतै तऽ 5 हाथ के रहतै, बुझला? त बापो के छाप पर जेतै 3 हाथ के रहतै, बुझला? हे बाप पर जतै तऽ पूरे गौआ के बाजार में बच्चा के ठेस लगतै, एना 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 लगतै गौआ के ठेस आ दिक्कत भऽ गेल तोरा। मताई दे बजाय दह ना। ये हाँ ये तोही दुआरे तऽ कहै छी हमरा बचल जेतै तऽ नीक रहतै। गई केहन लगै चूसल आम सन के धोछियाही लगै। बैठ ना भैया, तो तोरा पकैला जेते। आयै हाँ घर के बड़का बड़ बुजुर्ग छियै तऽ हमरा पर नहीं जैतै। अच्छा भन्ने चलि जा, एहि घर के खानदाने एहने एहने बानर सन सन होते। एने आ। हाँ हम सब पमरिया छे, एगो बात कहता कहर भौजी सही के नहिरा जाय ह कि नहीं? बजेते तब न जेतै। वाले आगे सखी। हाँ गई। गई बजैबे नहीं करे है कोई एकरा। दूर गई निर्लजिया, कोई नहीं बजबै है। एहने के भौजाई कहत रहे है। कथी? अरे हम नाना नदिया बोलबै मोरी पालमा। अरे हम नाना नदिया बोलबै मोरे बालमा। ए हम नाना नदिया बोलबै मोरी पालमा। अरे हम नाना नदिया बोलबै मोरे बालमा। ए हम नागल चटकी बोलबै मोरी पालमा। अरे हम नागल चोटकी बोलबै मोरे बालमा।